भैया, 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 ओ भैया, भाई लोग क्या, भाई लोग क्या कहल को बुधन भैया, आप नहीं है तो बर्दाश्त। नहीं नहीं, ठीक है। आप चल और हिस्सा ले। तीन तीन ठीक है। जगह कहल को ले तीन तीन जगह लड़ को आप नहीं है तो हमरा आ कहबे हमर हिस्सा के जते है से दऽ दे, जे हमर दऽ देत, हमरो शादी बियाह है है ना। कतऽ गेल छलै बौआ? दुनू के मुँह उदास बुझाइ छौ। कतौ नहि गेल छलहुँ, नहि कुछ भेल। कोनो बात है तऽ बताबऽ। नहीं, कोनो बात छै, बस एनाहिते घूमे लए गेल रहियै हम दुनू दोस्त। चल, कुछ नहि भेलै तऽ चल, पैर हाथ धो, पैर हाथ धो, चल खाना खाइ लए। अपना सबके भैया के देखै छी, तीन जगह खेत लऽ लेलक हन आ जेना लगै छै जे पते पते नहि चलऽ दै छै। आँय, से हमरा दोसर से पता चलल हन। बेईमान आदमी के चेहरा नहि पता चलै छै कि ई बेईमान छै। ई बात तऽ ठीक कह। तो हम तऽ की कहै छै, चलऽ बड़का भैया के कहै छी कि अपन अपन जमीन के हिस्सा जे भी छै कागज पत्तर लऽ लै छी, अपन अपन नाम पर करवा ले बाद में। चल, कहै छी। चलऽ। जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, भक्त जनों की संकट। बड़का भैया। बड़का भैया हो। हैया पूजा करै छी, पूजा कऽ के अबै छी। टीका कऽ लऽ। बौआ, की भेलौ? कहलियै कि जे हमर सबके जे जमीन छै ने, कहलियै कि जे हमर सबके जमीन जे छै ने, हमरा के दए दितै तऽ हमसब अपन बादमे फुटका लैतियै, चाहे अपन नाम पर रजिस्टर करवा लैतियै। ई तू की बजलह? जे हमर जमीन यऽ से अहाँके जमीन यऽ, जे अहाँके जमीन से हमर जमीन यऽ। अहाँके बात तऽ मानलहुँ, लेकिन आगे चलि के जे परिवार बढ़तै तऽ जेना फुटका नेने रहब तीनू भाय तेना नीक हैत, कियाकि हमरा सबसँ बेसी तऽ अहाँ बुझै छियै, अहाँ दुनिया ज्यादा देखने छियै हमरा सबसे, तऽ ताहि लऽ के फुटका लेने रहब तऽ नीक रहतै। तोरा के बात सुन के हमरा बुझाइया तोरा के कान कोई फुकलको हन। एना रहबे तऽ पूरा घर परिवार पूरा बिगड़ि जेतौ। तीनू भाय मिल के जते नीक रहबे ओते बढ़िया। अहाँके बात हम बुझलहुँ, अहाँ हमर हिस्सा दऽ दिअ। तोरा के माथा खराब छौ। बाप तऽ गुजरे गेलो, तीनू भाय मिल के रहै छी। ई एतबे छलै तबे बाप गुजरि गेलै। एगो कक्का या, तू ये बात नहीं मारा तऽ कक्का के बजा के तोरा के अथी कर कयल जेतौ। कक्का। हाँ बुआ। कतऽ छ? दलाने पर छियै। कनि हमरा अंगना में आबऽ ने, कनि एगो पर्सनल बात करबाक यऽ तोरा से। अच्छा, ठीक छै, आबै छियै, आबै छियै। ठीक है, आबऽ। हैया यौ, हमरा भेल की बुझलियै, दुनू भैयारी मे ने खटपट भेलै हन, ताहि दुआरे अहाँके बजेलक हन, बुझलियै? हूँ हूँ। बौआ, बौआ, अच्छा दै छियौ, पैसा दै छियौ। हेलो बौआ, की हाल चाल छै बौआ? ओ पहिले काका बैठू। अच्छा, बैठे छी। बात करबाक यऽ। कह बौआ, बजेलक, की कहै छै? बजलियै इएह दुआरे, देखऽ, ई अपने में जमीन के बारे में बात करै छै। आ तूहे बताबऽ, बाबू तऽ गुजरि गेल कनिए टा में, अब एते टा भेलहुँ, कमा धमा के काज कते टा केलहुँ, पढ़ेलहुँ लिखलहुँ, अभी कमाइ धमाइ लागल तऽ अभी जमीन के बारे में बात करैया। अकाल के चक्कर में बियाहो दान नहि केलहुँ हन। तुही बताबऽ, जे निराकरण करबऽ तुहे करबऽ। सबसे बाबू तऽ गुजरि गेल, तुहे एगो काका में बचल छै। बाबा पाइ दियौ, बाबा पाइ दियौ। अच्छा, दै छी। राम रस बिस्कुट दहक, बच्चे के बिस्कुट दहक तऽ ले जाओ, खेलू ग। जाओ खेलू, जाओ ओरिया के खेलब। आँय रौ, तू सब सुन रहे, बड़का भैया कहै छी कि जमीन लिख ते जमीन लिख जा, कथी लए अखन जमीन लिखे लए? आँय भैया, एते गो से नाइन गो जखन पोसलको तखन भैया कुछ कहबे नहि केलको हैं। अखन तू सब कनि पढ़ि लिख लेना कि जमीन पर चलि गेला ने। भैया आइ तक जे भी केलको तोरे सबके लेल केलको। हम तऽ भैया तऽ डेट कऽ गेल हमर, हमहूँ छी आब जे छी जे छी, बुझलक ने? लेकिन एना नहि कर, कहैके मतलब ठीक छै ने? तऽ एना रह, ओरिया कर, मिल के रह, एना नहि करैके चाही। की राम बाबू? सही बात। कक्का, अहाँ एलू, हमरा सबके बड़ नीक लागल, लेकिन हमरा सबके क्लियर कऽ दैतू तऽ हमरा सबके आगे जाके कोनो दिक्कत नहि होइत। 10 गो क्लियरे चाही ना? हँ, हमरा जे 10 गो समाज के बता, क्लियरे कऽ दे भैया। ठीक छै, ठीक छै, बैठाउ 10 गोटे। जब अहाँ समझेलियै, ई सब नहि मानलकै, तऽ पूरा जमीन अकार के दैये दियौ। हँ, आ 10 गो समाज के जे बैठेबै, कैला बैठेबै? अपना घरे के बुराइ हैत, बुझलियै? जब अकार के दैये दै छियै। कहलियो बड़का भैया गेलो कागज रहे लब दिन करवा ले, केकर के होइ छै आइ काल्हि नहि बुझल छौ की हो राम साहब ककरो? सही कहै छौ, लिखाइए ला। हँ, अखन कक्का कते के घर आबाद कऽ देलखिन, ताहि दुआरे लिखनाइए बेहतर रहतै। कहलियो बड़का भैया बड़ी देर गेलो रो कागज निकाले, देखिन तऽ की भेलो, अखन तक लऽ के नहि एलो हन, देखिन तऽ। भैया, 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 भैया। भैया, भाई लोग, नमस्कार, प्रणाम सब गोटे के। आइ हमर दियाद पार्ट 2 के वीडियो के शूटिंग कंप्लीट भऽ गेल हन और एहि चीज एहि वीडियो में हम एक चीज के बहुत नीक जकाँ दर्शेलहुँ हन कि अगर अहाँ दोसर के बात पर रहबै तऽ घर में कते झगड़ा हेतै, कते कलेश हेतै, से एहि वीडियो में पूरा बारीकी रूप से बतायल गेल हन। एहि वीडियो में अहाँ देखबै, तीन भाई के भैयारी छलै, जाहिमे दू भाई के दोसर के बात पर भड़का देला से बड़का भाई के कते परेशानी भेलै, लास्ट में कते बड़का घर में कलश भऽ गेलै। तऽ उम्मीद करब अहाँ सब एहि वीडियो के पूरा वीडियो देखू और अपन अपन राय जरूर देब।